दीदी पूरा मोड़ दे तो लागे ना छाप दिया छाप दे बाबू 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 दीदी मर गेलै सादा पेपर ला ना गई बाबू मरि गेलै बाबू ओ पानि नहि देखा तू लाइट में देखली बाबू मरि गेलै दीदी काटबे छुले दीदी कथी I love you एना करै छै हमर बाबू मरि गेलो बाबू एकटा भऽ गेलो दोसर ओ बाबू जाइ छी अपना घर पर बड़की दीदी मझली दीदी तऽ ओकरा ससुरेमे हइ हम जाइ छियै बाबूजीके सेवा करबै जते जमीन हेतै सबके अपना नामे करा लेबै घरवलाके तऽ छोड़ि देलियै की सरदुआके साथे रहू बाबूके एते बीघा जमीन यऽ ऐशो आराम करब आ दीदी आरके कानो कान पता नहि चलतै सारे जमीन बाबूके साइन करा लेबै बुढ़बा तऽ बूढ़े होइ भऽ गेल कतौ हेतै बैसल बूढ़ वृद्धा भऽ कऽ चलाकीसँ काम लैके छै हँ इएह करबै जाइ छी से पूरा प्रॉपर्टी के नाम करा लेबै जाइ छी बुझलियै ने ई चीज सबके बड़की छोटकी सबके ए दीदी तू कहाँ चल एलही हाँ हम कहले बाबू जाइ छै तबियत तबियत खराब तराब भए गेलै जाइ छै देखै ला केना की होइ दबाई चल अच्छा ठीक छै चल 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 दीदी गोर लगै छियौ नीक रह गोर लगै छै दीदी कहाँ आबि गेली बा हम कहिए एलियै काल्हे तू एलियै हाँ तोरा नहि बाबू बतेलौ बाबू के बड़ तबियत खराब छलै तऽ हम काल्हे एलियै तू हम तऽ बाबू ला एलियै बहुत तबियत खराब चल न तऽ वाह कतऽ बाबू वाह चल न ठीक छै चल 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 की सोचि के आयल छलियै कि बाबू लग जाइ छियै के लेकिन पूरा जमीनमे साइन हम करा लेबै ई आओर तऽ पहिने आबि कऽ बैसल है कतनो कुछ है बुढ़बा से तऽ साइन हमहे करबै जमीन पर खुश रह ठीक छौ ने की ठीक रहब बोले देखे लागलियै हम अबे पकल आम कते दिन आय अब बाबू हमर दवाइ बिरो लेलह ने दीदी तऽ काल्हे एलह सब एलै हम कहै छौ घर में ने काम ने तिहार आ सब बहिनी किया आयल हम तो कनाहितो अपन जिंदगी काटे लै छी बाबू काम तिहार रहो ने रहो तोरा देखे ला आइयो तू केना छौ ठीक छौ कि नहि हम तोरा देखे ला आइयो बाबू कामे रहता है भाई मेजबान कतऽ हो मेजमान कोन मेजमान लेबान में है कतऽ गेलो हमर जमाय सब ऊ और है घर पर मोला आबि कैला होतै ई सब खरीदा कर के आबि के ई सब जा तू लोग की कहता है कि तीनों बहन ले गोटा ले के साथ में ककरो मेहमान बाबू ओकरा के जरूरी नहीं छै बुझलो कि हम तीनों बहन छियै ने ओकरा के जरूरी नहीं तोरा छै अपना बेटी से मतलब हो कि नहीं मेजमान से कोन मतलब हो तोरा एक लड़का पूछा के हम छोड़ि देलियै हम एलियै जे रहै ला जे राज करै ला बुझलो ई की कहै छै तू सब छोड़ के अली बाबू देख नहि तोरा बेटा है तीनों बेटिए छौ छ कि नहि तऽ एते जे 10 बीघा जमीन छौ घरारी छौ तू के करतौ हमे सबके लेबऽ ने तऽ तोरे सब लए है ककरा लए मरब तब ने सब तोरे और के देबो सब जमा के लिख देबो कनी कनी के सबके लिख देबो जे करबे तकरा लिख देबो आई हो बाबू आ वही चौरी में के जे खेत रह 22 कट्ठा वाला तकर कागज कहीं नहीं मिले है तऽ मिललो हम सबके कागज रखने छी तोरा और के थोड़ी पार लगा देबो जे हम मरबे ने सब पहला के हम सब देबो। दुश्मन छियो से के तीनू के देबो बाँट के तीनू के केला झखन लगे तोरा और के तऽ दबाई बिरो चिकन से खाइ छौ ने हाँ आ देखे खोखी खखार कहलियो आइ की कर टोला पड़ोसा में कि एकोटा अयलै मेजबान के साथ में बाबू जकरा बाप कते जमीन रहते से ससुराल जाके बर्तन धोतै हम ई सब नहि करे वाला छियै हम ऐश आराम खाइ ऐसन वाली छियै, बुझला कि ना? ई बर्तन तर्तन हमरा तऽ नहि हेतऽ कयल। आ तू दैया गे बड़की, तोरा की हो? चलिए हम चलो ना, सब चलि एलियै बेवरा मेरा। हमहूँ छोड़ि देलियो। आई हा बाबू, जकरा बाप के एते प्रॉपर्टी से लोक के घर में नौकरी बजेते हा, और अनका बेटी के तो ससुरा में नौकरे समझ ले। हम छोड़ के चलि एलियो। हमहूँ छोड़ि कऽ चलि एलियै। बाप रे जा, बाप। ओतहि रहबै। सएह देखी। हम नहि जेबै। बाप के कतबो जमीन, तोरा असली घर तो वएह हो ने तोरा आर के? हमर असली घर आइ जा है ना, तऽ हम कहै छियै ने, हमर असली घर इएह जे छै हमर। मतलब तू सब हम छोड़े के हमेशा के लिए आबि गेली? हाँ। छोड़ि हौ देलियै। बाउ। कथी रहलै? ए, बड़की पानी आनि। कनि पानि लागल। पानी आनि दे ने गै। तू आनि दे ने पानि कनि। तू आनि दे जो। दीदी, तू तऽ काल्हि से छी ने, बाबू पानि आनि दे। गए, हम काल्हि से छी तऽ बैठल छी अकेले, करैत करैत हमरा अपने जान अथी गेल। दीदी, तें पानि आनि दे। किया छोड़ि हमरा बुझल छौ तोरा आर के। चुप चुप, तोरा आर के छोड़लको गो ने, तू सब छोड़ला के ने सैके, तोरा आर के छोड़ देलको आ तब भगा देलको गो। नहीं हम हो सब हमरा बुझै छियौ। बाप, तोरा बेटी के के छोड़ देता है? तोरा बेटी तीन गो ने शेर। ए, शेर। तू हमरा देखे ला नहीं लेगा। ई 10 बीघा के तोरा आर के सबके सपने लागा आ तब जाके छोड़ छोड़ के बाप के जमीन पर हर पर हमरा तू सब मरे ला इंतजार कर छै। कखनो ई दुनू बाप हमर मर जाए, तीनों अपना दफना ले। नहि हौ, कैला कहबै हम तीनू बहिन के बाप मरि जाए? मन के बात हम जाने छौ। हम मरब से नहीं जाने छी, लेकिन मन के बात जाने छौ तोरा आर के। बाबू हौ, केहन बात बोलै छ, केहन बात बोलै छ बाबू। ए दीदी, सब मेरा पूरा मोड़ दे तो लागे ना, छाप दिया, छाप दे ले पेपर। सुनि चलै है न, सुनि चलै है, नारियो नहीं चलै है। मर गेलै। बाबू, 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 दीदी मर गेलै। गै राखी, सादा पेपर ला ना गै, ओकर चले जा तो। बाबू मरि गेलै बाबू। ओ पानि नहि देखा, तू लाइट में देखली, बाबू मरि गेलै। दीदी, काटने छुले दीदी। कथी I love you love करै छै? हमर बाबू मरि गेलो बाबू। एकटा भगलो दोसर। ओ बाबू। रा बता खसवा तऽ रखना भी, बाबू मरि गेलो बाबू। राख दीदी फोन। ये राख ना। I love you ना बाप के गाय मर गए कम चोदा। दीदी, करा ले। ले लियो। तोरो दिया करा लिया। तोरो करा ले बकलनी, तू तऽ मोबाइल पर हेलो मिथिला वाली लागल रहै छै। तोरा करा दे, टेंशन नहीं ले। सोचे छियै, मरि के गेलो, सारे जमीन अपना तीनू बहिन के भेलै देता। आब बुढ़बा के के भोज भात करतै? सीधे छत पर से नीचा गिरा दे कि मरि दे। हाँ, एक केहू देखते, केहू देखी के। हाँ, ले चल चल, देखे लगे पहले, देखी कोई देखे तो नहीं ने। हाँ, कोई नहीं देखे। रुक रुक। एहिमे लैपटॉप बना ला दू। एहने ले। हे, अही सुधा, उठो। ए नले, उठतो ना, हाथ भारी भऽ जाइ है। कते भारी, चल, कहानी खत्म। कते भारी। रुक, रुक, क्यों नहीं देख ले, नीचा क्यों है? नीचा देखना क्यों है? देखिए, राम राम सब। कोई तो देखा सुने ने। आप तू बहन के साथ हम लोग अपन ससुरा चल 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 चल। अब बुझबा, राम राम।